आजुक दिन मनुख जाति के जीवन के पापक के कारणे तरह तरह के विपत्ति, उलझन, अशांति में पड़ि कऽ सच्चा जीवन के ज्योति सँ भटकि गेलहुँ अछि। हुनका नहि मालूम छनि कि जीवन के नीक ज्योति की अछि। यैह लेल टी डब्ल्यू आर इंडिया असक इजोत कार्यक्रम के लऽ कऽ अहाँ के बीच में प्रस्तुत कऽ रहल छथिन कि सभ जनजीवन के उद्देश्य के समझि कऽ जीवनक ज्योति में आगाँ भऽ सकी आ परमेश्वरक संग हुनका मिलाप भऽ जाइ। यह बाइबलक सिलसिलेवार अध्ययन पर आधारित अछि। कृपया कऽ अहाँ देखू, सुनू, परमेश्वर अहाँके जनजीवनके ज्योति आ इजोत ठहरैक। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। आजुक दिन हमरा सब गलतियोक पोथी तकर 5 अध्याय के अध्ययन आरंभ कऽ रहल छी। एहिमे एहि बातक बतायल गेल अछि कि आत्माक द्वारा पवित्रताक अनुभव। एक बेर आर सुनियौक, आत्माक द्वारा पवित्रता के अनुभव, दोसर शब्द में आत्माक द्वारा पवित्रता प्राप्त करबा के अनुभूति। ई अध्याय गलतियोक पोथी के तेसर मुख्य विभाजनक लग हमरा सब गोटे के अनैत अछि। एहि बातक परिचयक बाद जे भाग प्रमुख छल, पहिल प्रभाग छल, अर्थात हुनक अध्याय में जे हमरा लोकनि देखने छलहुँ हेँ, अर्थात पछिला अध्ययन में, तऽ ओ छल हुनक व्यक्तिगत अनुभवक अध्याय। ई बड महत्वपूर्ण भऽ जाइत अछि जे हमरा सब साधु पौलक के व्यक्तिगत जिंदगीक अनुभवक विषय में जानी, जाहि बातक अनुभूति हुनका भेल रहनि। किएक तऽ दर्शनके न्यायक विषयमे बतायल गेल छल आ साधु पौल एहि बातक जोर दऽ रहल छथि जे उद्धार पयबाक आधार प्रभु यीशु मसीह आर प्रभु यीशु मसीहके सुसमाचार अछि आ ई छोड़ि कऽ आर दोसर कोनो रीतिसँ मनुख उद्धार नहि पाबि सकैत छथि। किएक तऽ ओ बाजैत छथि कि जे सुसमाचार हमरा सब गोटेक लेल पहुँचल अछि, यैह सुसमाचार थिक, आर दोसर कोनो सुसमाचार नहि भऽ सकैछ। आब हमरा सब व्यवहारिक पक्षक दिसमे आबि गेलहुँ हेँ, अर्थात आत्माक द्वारा पवित्रताके अनुभव। विश्वासक द्वारा न्याय अछि आर पवित्र आत्माक द्वारा ई हमरा सभक जिनगीमे आबैत अछि, जे परमेश्वरक आत्मा काज करैत अछि। पवित्र पोथी बाइबिल कहैत अछि कि पवित्रता परमेश्वरक आत्माक द्वारा हमरा सभक जिनगीमे संभव अछि, आर दोसर कोनो बाट नहि थिक। किएक तऽ प्रभु यीशु मसीह अपन शोणित बहा कऽ हमरा सभक पवित्र कऽ देलाह, आर ओ कतेक नीक छथि जे एहि कथाक हमरा सब गोटेक बता रहल छथि, जाहिसँ हमरो सब पवित्र बनि कऽ अपन पवित्र परमेश्वरक सन्मुखमे ठाढ़ भऽ सकी। अहाँ यीशुक जकाँ कहियो नहि बनि सकलहुँ हेँ, ई बात तऽ सत्यक अछि, किएक तऽ ओ परमपिता परमेश्वरक पुत छथि। मुदा हमरा सब प्रभु यीशु मसीहमे एहि बातक सीख सकलहुँ हेँ कि हमरा सब पवित्र भऽ कऽ अपन पवित्र पिताक सन्मुखमे ठाढ़ भऽ कऽ अपना लेल स्वर्गक द्वारि देख सकैत छी। यीशु मात्र एकटा छथि जिनका विषयमे प्रभु परमेश्वर बजने छथि, अर्थात परमेश्वर बाजैत छथि, ई हमर प्रिय पुत थिकाह जिनकासँ हम बड प्रसन्न छी। अर्थात यीशु मसीहके छोड़ि कऽ आर केकरो पिता परमेश्वर ई बात नहि बाजने रहथि। पवित्र पोथी एहि बातक गवाह दैत अछि। पवित्र पोथी एहि बातक गवाह अछि कि ई बात आर केकरो नहि बाजल गेल छनि। ओ कहैत छथि, ई हमर पवित्र पुत्र थिकाह जिनकासँ हम बड प्रसन्न छी। एहि बातक अहाँ मत्तीक रचल सुसमाचार तकर तेसर अध्याय आर तकर 17 पदमे देख सकलहुँ हेँ। मुदा विश्वासीक देह कलीसिया अछि आ जे केओ हुनक विश्वासी थिकाह ओ मसीहक देह थिकाह। हुनक देही आजुक दुनिया थिक, अर्थात हमरा सब मसीहके प्रतिनिधित्व कऽ रहल छी वा प्रतिनिधित्व कऽ सकैत छी। कोना कऽ तऽ पवित्रतासँ स्वयंके शोभायमान कऽ कऽ परमेश्वरक सन्मुखमे ठाढ़ जानि कऽ आ हुनकासँ उद्धार पाबि कऽ एहि बातक सत्यापित दुनियाक सन्मुखमे, लोकक सन्मुखमे हमरा लोकनि कऽ सकलहुँ हेँ। आर एहि अध्यायमे हमरा सब मुख्यतः देखब जे आत्मा बनाम देही अर्थात मौस। एहि बातक अहाँ एहिठाम सीख सकैत छी। एक बेर और ध्यान दियौक, आत्मा बनाम देही अर्थात एहि दुनूमे लड़ाइ होइत रहैत अछि। किएक तऽ जहन हमरा सब देहीक संज्ञाक दिस ध्यान दैत छी तऽ हमरा सब पाबैत छी कि हमरा सभक देहीमे तरह तरहक आत्मिक ग्लानिक बात लुकायल अछि। बहुत तरहक पाप ओहिमे समाहित अछि। अर्थात दैहिक रीतिसँ जहन हमरा सब जिंदगीके चलनाइ आरम्भ करैत छी तहन हमरा सब देहीके दासत्वमे आबि कऽ शैतानक सन्मुखमे स्वयंके झुका दैत छी आर जे ओ कहैत छथि हमरा सब करनाइ आरम्भ कऽ दैत छी। एहि बातक एहिठाम स्पष्टता साधु पॉल कऽ रहल छथि कि जहन आब अहाँ सुसमाचार सुनि गेलहुँ हेँ तहन अहाँ आब एम्हर ओम्हर नहि ताकि कऽ सोझा सोझी अपन प्रभु यीशु मसीहक दिस ताकू जे सामान्य रीतिसँ अहाँक सैद घड़ी रक्षा रखवाली करबाक हेतु ठाढ़ छथि। व्यवस्थाक विषयमे बतायल गेल विधा एकटा बात थिक जे रोज हमरा सब अपन अपन जिंदगीमे लागू करैत छी। मानि लियौ बहुत लोक छथि जे रवि दिन आराधना गृहमे जा कऽ प्रभुके प्रार्थना करैत छथि, हुनकासँ अपन नेहक व्यक्त करैत छथि। बड्ड नीक बात अछि। एकर मतलब ई नहि भेल कि खाली वएह दिन अहाँ जेबै आ बाँकी दिन अहाँ ओतऽ नहि जा कऽ आ ई काज नहि कऽ कऽ अहाँ बुझबै जे हम परमेश्वरक व्यवस्थाके तऽ पूरा कऽ देलहुँ हेँ। यह बात व्यवस्थाक बन्धनमे रहलाक कारणे मनुख आरम्भिक कालमे सीखने रहथि। जाहि बन्धनके प्रभु यीशु मसीह तोड़ि देलखिन आर कहलखिन कि आब अहाँ दैहिक नहि, आब अहाँ आत्मिक थिकहुँ हेँ, किएक तऽ परमेश्वरक पूत अर्थात प्रभु यीशु मसीह आबि कऽ एहि बातक सिद्ध कऽ देलनि कि मनुख जँ हमरा संगे रहताह तऽ ओ आत्मिक भऽ गेलाह आर ओ अपन पिताक पूत कहाबैक हुनका सामर्थ्य वा हुनका अधिकार भेटल छनि। एहि तरह हमरा सब गोटेके प्रभु परमेश्वर महान स्वतंत्रता आर महान बात दऽ रहल छथि। ओ कहैत छथिन कि जँ अहाँ पवित्र बनि कऽ हमरा सन्मुखमे आयब तऽ अहाँ पिताके पूत कहा सकलहुँ हेँ, अहाँके बाजल जा सकैत छै कि अहाँ पिताके पूत थिकहुँ हेँ। एहि पोथीके एक अध्याय एहि तरहसँ कहैत अछि कि मसीहमे आब हमरा सब स्वतंत्र छी। मसीह स्वतंत्रताक लेल हमरा स्वतंत्र कयलाह, तैँ एहिमे स्थिर रहू आ दासत्वक जुआमे पुनः नहि जोतहुँ। ओ एहिठाम बाजि रहल छथि कि हमरा सब मात्र विश्वासक द्वारा नहि बजाओल गेलहुँ हेँ, मुदा हमरा सभक व्यवस्थाक पालनक कारणे। पुनः साधु पॉल पुरना नियमक दिस इशारा करैत छथि कि ओहि कालमे मनुख व्यवस्थाक द्वारा स्वयंके व्यवस्थित कऽ कऽ मनुख जातिके अर्थात प्रभु परमेश्वर मनुख जातिके व्यवस्थित कऽ कऽ हुनका उद्धारक दिस लऽ जा रहल छलनि। हम बुझैत छी कि अहाँ बुद्धियार लोक थिकहुँ हेँ, अहाँक पातीसँ ई बात झलकैत अछि, तैँ हम एहि रीतिसँ बाजैत छी। अहाँ बुझि गेल होयबैक कि पहिने व्यवस्था आनि कऽ मनुख जातिके व्यवस्थित कऽ कऽ आ व्यवस्थाक द्वारा मसीहक आगमन तक विश्वासक बाट जोहेबाक लेल हमरा सब गोटे बातक सीखैत छी। जेनाकि हमरा सब अब्राहमक जिंदगीसँ देखलहुँ हेँ कि अब्राहम विश्वास कयलाह आर मसीहके आगमनसँ बहुत पहिनहिए ओ स्वयंके प्रभुक लोक बना कऽ एहि बातक सिद्ध कऽ देलनि। हमरा सभक यीशु मसीहके छूटमे छी, अर्थात जे छूट प्रभु यीशु मसीहसँ हमरा सब गोटेके भेटल अछि तकर उपाय आ तकर प्रयोग हमरा सब कऽ सकैत छी। मुदा एकर मतलब ई नहि भेल कि आब जे मोनमे आयत सएह हमरा सब करी, सेहो छूट हमरा सब गोटेके नहि देबल गेल अछि। एहिठाम छूट शब्दसँ अर्थ यैह अछि कि हमरा सब व्यवस्थाक ओहि विकराल नियमसँ अब छूटि गेलहुँ हेँ, अर्थात ओतऽसँ हटि गेलहुँ हेँ। तैँ एहि रीतिसँ जे आज्ञा तोड़ि कऽ हमरा सब कोनो काज नहि कऽ सकैत छी, मुदा ओहि बातक हमरा सभक मानल जा सकैत छै वा बताओल जा सकैत छै। हमरा सभक प्रभुक आज्ञा आ तकर अनुसरण आ तकर विमोचन हमरा सभक जिंदगीमे करबाक अछि, करबाक अछि आ करबाक अछि। तकरा छोड़ि कऽ हमरा सब आगाँ नहि बढ़ि सकलहुँ हेँ। देखियौ, हम पौलुस अहाँसँ बाजि रहल छी जे जँ अहाँ खतना कराबऽसँ मसीहसँ अहीँके किछु लाभ नहि भेटत। एहि बातक ओ 2 पदमे एहिठाम कहैत छथि, गलतियोक पोथी तकर 5 अध्याय तकर 2 पद। एहिठाम खतना व्यवस्थाके चिन्ह छलैक आ एक चिन्ह ई बताबैत अछि जे अहाँ कोन संस्थानक थिकहुँ हेँ, शायद मसीह संस्थानके बा आर कोनो दोसर संस्थानके। एहिठाम प्रभु यीशु मसीह बता रहल छथि कि एहि तरहक भाव, एहि तरहक व्यवस्था, एहि तरहक बात मनुख जातिके व्यवस्थित करबाक लेल आरम्भिक कालमे पिता परमेश्वर व्यवस्था केने रहथि। मुदा जहन ओ अपन एकलौता पुतके पठा देलनि तऽ एहि व्यवस्थासँ मनुख जातिके स्वतंत्र कऽ देलनि। तेँ ओ पहिल पदमे कहैत छथि कि अहाँ स्वतंत्रताके लेल पठाओल गेलहुँ हेँ, किएक तऽ अहाँ मसीहमे आब स्वतंत्र छी। मुदा स्वतंत्रताके अर्थ नीक रीतिसँ बुझबाक अछि, स्वतंत्रताके कोनो दुरुपयोग नहि करबाक अछि आ नहि स्वतंत्रताके साथ कोनो एम्हर ओम्हर बात कऽ कऽ घुसपैठी करबाक अछि। अब हमरा सब परमेश्वर पिताके घरक सदस्य बनि गेलहुँ हेँ। उदाहरणार्थ अब हमरा सब हुनक धियापुता कहाबैके हक पाबि गेलहुँ हेँ। तहन आब जे बात मसीहमे हमरा सब सीख रहल छी एहिठाम साधु पॉलसँ, अब हमरा घरक दिस जेबाक अछि, अर्थात अपन जे वास्तविक घर, वास्तविक बाड़ी हमरा सभक अछि तकरा दिस विशेष कऽ कऽ ध्यान रखबाक अछि। तैँ साधु पॉल कहैत छथि कि आत्माक द्वारा हमरा सब पवित्र कयल गेलहुँ हेँ, अर्थात मसीहके आत्माक द्वारा। तैँ अब हमरा सब गोटेके कोनो दबाइ दारूक जरूरत नहि थिक, मुदा अब हमरा सब मसीहमे पवित्र भऽ कऽ मसीहके साथ रहि कऽ एहि बातक सिखबाक अछि आ एहि बातक हिसाब किताब करबाक अछि कि हमरा सब पवित्र पोथीके अनुसार अपन अपन जिंदगीके बिता रहल छी कि नहि। ई बातक विश्लेषण बड़ जरूरी भऽ जाइ छै। मुदा एहिमे हमरा सब कतेक सफल भेलहुँ हेँ? 10%, 20%, 50% बा 75% बा 100 के 100%। कालान्तरमे ई भऽ सकै छै कि जहन हमरा सब आरम्भ कऽ देबैक तऽ हमरा सभके प्रतिशत दिन ब दिन बढ़ैत चलि जायत आ जँ हमरा सब नीक आरम्भ कऽ कऽ आ तकरा छोड़ि देबैक तऽ हमरा सभक प्रतिशत दिन ब दिन घटल चलल जायत। एहि बातक ध्यान रखबाक अछि। तैँ साधु पॉल कहैत छथि कि आत्माक द्वारा स्वतंत्रता, आत्माक द्वारा पवित्रता मनुख जातिक लेल पिता परमेश्वर संभव कऽ देलनि। किएक तऽ हमरा सब एहि बातक जानैत छी आ तकरा प्रयोगात्मक दृष्टिकोणसँ एहि बातक देखैत छी जे संघर्षपूर्ण जिंदगी बिता कऽ, संघर्षपूर्ण अपन जिंदगीके प्रभुके सन्मुखमे आनि कऽ आ तकरा खूब नीक रीतिसँ बुझि कऽ हमरा सब अपन अपन जिंदगीके मसीहके हाथमे दऽ कऽ, यीशुके हाथमे दऽ कऽ स्वयंके चला सकैत छी। यह बात आजुक दिन साधु पॉल हमरा सब गोटेके सिखा रहल छथि। किएक तऽ हमरा सब कहियो कहियो अपन जिंदगीमे भसिया जाइत छी। जयबाक कतहु अछि, आरम्भ तऽ बड्ड नीक करैत छी, मुदा भसिया कऽ आर कतहु दोसर ठाम हमरा लोकनि चलि जाइत छी जे प्रभु यीशु मसीहके पसन्द नहि छनि। यीशु मसीह चाहैत छथि कि उद्धारक अनुभव आ तकर पवित्रता, तकर शान्ति जे अहाँके भेटल अछि, अहाँ अपन दोस्तके, अपन समाजके, अपन गामके, अपन देशके दियौक आर हुनका लेल प्रार्थना करियौक, हे प्रभु हमर गामके, हमर समाजके, हमर देशके अहाँ प्रभु अपन स्वतंत्रतामे राखू, जाहिसँ प्रभु मसीहके अनुभूति, मसीहके शान्ति समग्र रूपे सम्पूर्ण देशमे व्याप्त रहैक। जँ एहि तरहक अहाँ प्रार्थना करैत छी तऽ जरूर अहाँके देश नीक भऽ जायत। मुदा हमरा लोकनि चाहैत छी कि हमरा सभक देश नीक भऽ जायक, मुदा एहि बातक लेल हृदयसँ वा वास्तविक रूपमे प्रार्थना हमरा लोकनि बड्ड कम करैत छी। तैँ एहि तरहक भाव हमरा सभक जिनगीमे नहि आबैत अछि आ नहि एहि तरहक अवसर सेहो आबैत अछि कि हमरा सब देखी कि कतेक नीक अब हमरा सब प्रभुमे भऽ गेलहुँ हेँ। एहिके बादो हम एक एक खतना करऽवलाके बताबै छी जे हुनका समस्त व्यवस्थाके माननाइ पड़तनि। अर्थात एहिठाम साधु पॉल पद 3 मे कहैत छथि कि एहिके बादो हम हरेक खतना कराबऽवलाके बता दैत छी जे हुनका समस्त व्यवस्थाके माननाइ सेहो पड़तनि। किएक तऽ एहिठाम साधु पॉल एहि बातक नहि कहैत छथि कि हम ओ व्यवस्थाके विरोधी थिकाह, किएक तऽ बहुत लोग एहि बातक कहैत छथिन कि ओ व्यवस्थाके विरोधी छलाह। हमर मित्र, एहन बात नहि अछि। अहाँ व्यवस्थाक बसमे अनेरे नहि आबि गेलहुँ हेँ वा अहाँके अनेरे आबैके सेहो जरूरत नहि अछि, किएक तऽ मसीहमे आब अहाँ स्वतंत्र छी आ मसीहके स्वतंत्रता जे अहाँके जिंदगीमे भेटल अछि तकरा अहाँके बड नीक रीतिसँ बुझनाइ भऽ जाइछ, अर्थात बुझनाइ नीक भऽ जाइछ। मुदा हुनका ओहि बातसँ आनन्दित रहबाक अछि जे व्यवस्थाक अधीन नहि रहैत अछि, आ हमरो एहि बातसँ आनन्द आबैत अछि जे आब हम व्यवस्थाक अधीनमे रहैत छी। खतना व्यवस्थाके महत्वपूर्ण अंग थिक आर व्यवस्था के अनुसरणात्मक तथ्यक भावके सेहो स्पष्ट ई बात करैत अछि। आब आजुक युगमे कोन बात एहि रीतिसँ लागू होइत अछि तकरा हमरा सब गोटेक देखबाक अछि। अहाँ जे व्यवस्थाक द्वारा धर्मी ठहरऽ चाहैत छी तहन मसीहसँ फरक आर अनुग्रहसँ खसि गेल छी। एहिठाम साधु पॉल स्पष्ट कऽ रहल छथि पद 4 मे, पोथी भेल गलतियो अध्याय भेल 5। आ जँ अहाँ मसीह पर विश्वासक द्वारा छोड़ावल गेल छी तहन अहाँ जे व्यवस्थाक ऊपर जा रहलहुँ हेँ वा जा रहल छी तहन अहाँ जिंदगीके निचलका स्तर पर किएक आबैके पुनः कोशिश कऽ रहल छी? अर्थात अहाँक आरम्भ आब बहुत दूर भऽ गेल अछि, आब अहाँ समापनक दिस बढ़ि गेलहुँ हेँ, अर्थात मसीहमे स्वतंत्र कयल गेल बातसँ आब अहाँ पवित्र कयल गेलहुँ हेँ, अर्थात आब अहाँके अनुग्रहसँ अर्थात यीशु मसीहके अनुग्रहसँ उद्धार भेटल अछि। तहन एहि उद्धारक अहाँ अनेरे एम्हर ओम्हर नहि बर्बाद करियौक। एक बेर एक आदमी बाजैत रहथि जे हम मसीहसँ एहि बातक कहियो उम्मीद नहि राखैत छलहुँ हेँ जाहि बातक एहिठाम साधु पॉल हमरा बतौने रहथि। कारण की छल कि हमरा पहिने मसीहके एहि सबटा बातक ज्ञान नहि छल। हम खाली चारो सुसमाचारक पढ़ि कऽ आ बाइबिल पढ़नाइ बन्द कऽ देने रहौं। तहन हम मसीहके अनुग्रहके एतेक नीक रीतिसँ नहि बुझने छलहुँ हेँ। मुदा विशेष कऽ कऽ जहन हम गलतियोक पोथीके अध्ययन कयलहुँ तऽ एहि बातक अनुभूति हमरा भेल कि हमरा सब मसीहमे स्वतंत्रता पाबि कऽ आर मसीहके आत्माके पाबि कऽ हमरा सब स्वयंके पवित्र कऽ सकलहुँ हेँ आर मसीहके जोग स्वयंके बना सकलहुँ हेँ। परमेश्वरक दूटा महान काज होइत आ ओ काज थिक हमरा सभक उद्धार भेटैक आर मसीहके शान्ति समस्त संसारक भेटैन। ई दूटा काज मसीहके महान काज अछि आ जे केओ मसीहके सेवक छथि जँ ई काज कऽ रहल छथि तऽ हम कहब कि अहाँ मसीहमे महान काज कऽ रहलहुँ हेँ, अर्थात अहाँ मसीहके खूब नीक रीतिसँ एहि संसारमे प्रतिनिधित्व कऽ रहलहुँ हेँ। देखियौ कतेक पैघ वा ऊँच पद मनुख जातिके पिता परमेश्वर प्रदान कयने छथि कि अहाँ मसीहके प्रतिनिधित्व कऽ रहलहुँ हेँ वा कऽ सकैत छी। जे केओ यीशुके अपन उद्धारकर्ताक रूपमे ग्रहण कऽ नेने छथि ओ एहि बातक सम्भव अपन जिनगीसँ कऽ रहल छथि। अहाँ एकटा नव जिनगीके जीवाक सिद्धान्तक लोकके सिखा रहल छी, अर्थात मसीहमे अब अहाँ स्वतंत्र भऽ कऽ एकटा नव जिनगीक अनुभवमे स्वयंके जीवित राखि रहलहुँ हेँ। यैह सेवार्थ हमरा सब गोटेके पवित्र आत्मासँ सिखबाक अछि। तहन अहाँ जा सकैत छी वा बुझि सकैत छी कि जिनगीक बातक विधा अहाँक अब नव जिनगीक योजनाक प्रति सचेतन अवस्थामे लऽ जाइत अछि, अर्थात सचेतन अवस्थामे आबि कऽ आब अहाँ जिनगीके विषम बातक सीख रहल छी आर मसीह आब अहाँके स्वतंत्र कऽ कऽ अपन ज्ञान अहाँमे दऽ कऽ अहाँमे भरि कऽ अपन बातक सिखा रहल छथि, जाहि बातक हमरा सब व्यवस्थाक अधीनमे रहि कऽ नहि सीखैत छलहुँ हेँ। आरम्भिक कलीसियाक दिस हमरा लोकनि देखैत छी कि हुनको सभक मध्यमे तरह तरहक गड़बड़ी रहनि, किएक तऽ ओ सब सेहो हमरे सभक जकाँ मनुख छलाह। हमरा लोकनि पवित्र पोथीक अध्ययनमे ई बातक सिखलहुँ हेँ कि मनुख जाति जन्मेसँ पापी छथि, तेँ हुनका अन्दरमे पाप करबाके अनुभूति रहैत छनि। पाप करबाक एकटा चेष्टा करऽवला हुनका अन्दरमे एकटा विधा रहैत छनि। मुदा एहि विधाके जहन हम मसीहके शोणितसँ धोइ देलहुँ हेँ तऽ ई विधा स्वतन्त्र भऽ कऽ आ मसीहके पवित्रतामे आबि कऽ अहाँके कलीसियाके भीतरमे आ बाहरमे स्वतन्त्र करेबाके पाठ पढ़ाबैत छथि। इएह बात साधु पॉल एहिठाम गलतियोके विश्वासी लोकके सिखा रहल छथिन, किएक तऽ ओ कहैत छथि कि एक्के सुसमाचार अछि आर मसीहके छोड़ि कऽ आर दोसर कोनो मसीह नहि छथि, किएक तऽ एहि बातक हमरा लोकनि देखैत छी मत्तीक रचल सुसमाचार तकर 3 अध्याय आ तकर 16-17 पदमे। आ जँ हमरा सब यीशुके प्रसन्न कऽ रहल छी तऽ हमरा सब बड़ नीक काज कऽ रहलहुँ हेँ, किएक तऽ प्रभुक महिमाक अनुसार हमरा सब पवित्र भऽ कऽ अर्थात मसीहक शोणितसँ स्वयंके धोइ कऽ पवित्र कऽ रहलहुँ हेँ। ई बड़ ध्यान देबऽ जोग बात अछि। तकरा बाद जाहि पत्रीमे हमरा लोकनि देखैत छी कि मसीह महानताक साथ अपन ओहि बातक परिलक्षित कऽ रहल छथि जाहि बातक अनुभवक जरूरत आजुक समाजक छनि। आ प्रभु बचावल गेल लोकक बता रहल छथि कि अहाँक निवारण तऽ भऽ गेल, मुदा एहिसँ अहाँ सन्तुष्ट नहि भऽ जायब कि अहाँक निवारण भऽ गेल, अहाँके त्राण भऽ गेल, अहाँ सन्तुष्ट भऽ गेलहुँ हेँ। बड्ड उचित गप भेल, बड्ड नीक गप भेल, बड्ड अद्भुत काज भेल, मुदा अहूसँ नीक ई बात तहन आर भऽ जायत बा एना कहियो कई बातमे इजोत तहन लागि जायत जहन हम मसीहके एहि बातक लऽ कऽ, एहि समादक लऽ कऽ, एहि दर्शनक लऽ कऽ, एहि सच्चाइके लऽ कऽ अपन लोकक लग जा रहल छी। यैह बात साधु पॉल गलतियोक भाय बहिनीके सिखा रहल छथि कि आब अहाँके यैह बात, यैह कथा सिखबाक अछि, मुदा एकटा अनेरेक अर्थ लऽ जा कऽ लोकक नहि बतेबाक अछि, किएक तऽ व्यवस्थाक अधीनमे रहि कऽ मनुख एहि बातक खूब नीक रीतिसँ नहि बुझैत छलाह। मुदा मसीहक आगमनक बाद, अर्थात पिता परमेश्वरक एहि संसारमे मनुख जातिक रूपमे अवतरण लेलाक बाद, जिनका हमरा सब यीशु मसीहक नामसँ जनैत छी, ई बात सम्भव कऽ देलनि। मुदा हुनका तब योजनाक एकटा ऊँच शिखर पर रहबाक छनि। मुदा ई बात हमरा सब पुरना स्वभावमे उचित नहि बुझैत छलियै। मुदा ई बात पुरना स्वभावमे जब हमरा सब रहैत छी तऽ एखनो उचित नहि बुझैत छी। पौलुस एहि बातक बाहर आनि कऽ बाहर लऽ जा कऽ स्वयंके बताबैत छथि आ ओ एहि बातक अपन अनुभवसँ आनैत छथि जे नव स्वभावमे कोनो शक्ति नहि छैक, मुदा जँ मसीह अहाँमे नहि छथि। उदाहरणार्थ, उद्धार पयलाक बादो जँ मान लियौ एहि तरहक भाव अहाँ नहि राखैत छी तेकर मतलब इएह भेलैक कि अहाँ मसीहक काजक नीक रीतिसँ नहि कऽ रहलहुँ हेँ। उद्धारक सम्बन्धमे ओ कहैत छथि, किएक तऽ ई बात हमरेमे अछि आर ई बात हमर देहीमे अछि। आब आजुक अध्ययन हमरा एहिठाम समाप्त करबाक आज्ञा दिअ, किएक तऽ अहाँसँ विदा होइके हमर काल भऽ रहल अछि। जेना अहाँ सब पाती लिखैत रहैत छी, हमरा लग लिखैत रहब, बिसरायब नहि। यीशु मसीहक नेह अहाँक जिनगीमे सैद घड़ी बनल रहैक। आमीन। हमरा विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध भेल अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँके नजीक बाइबलसँ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन पर जरूर सम्पर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके एकटा सुखद आनन्दित दिन प्रदान करैक।